सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए। लोग सब ठीके में कहलकै हन, ठीके में कहलकै हन कि सात बेटा राम के, एको गो नहीं काम के। आय बेटा पुतहु है, घर है, आ से घर दुआर छोड़ के दुनू प्राणी बसबारी में छी, मचान पर सुतल। आय भरि राति मच्छर कटै है, भोंस कटै है, डाँस कटै है। आय आ बर्दाश्त कऽ कऽ रहै छी। हमरा नहि सिहनता जे घरमे सुतती। आय आ से मौगी सब जे है घर से बेला देलक जे कनिया पतुरिया के घर में जे है ससुर की करतथिन, जाथिन बसबारी में। आय आ तैया से दुनू प्राणी बसबारी में जे है काहे कटै छी का। आय केना केना का मच्छर मारि मारि कऽ राति बितबै छी, दिन बितबै छी का। गे मौगी झपलाइ छै तू? आय मोक पता, हमरा नींद आवे तऽ झपलाउ नहि। हैं, हमरा मच्छर काटैया। साँझे सुति रह, सुति रह साँझे। सुतम नहि। आय ये कम से कम 10-11 बजे सुते के चाहिए आदमी के आराम से। तू सुत गया 10-11 बजे? हाँ, भरि दिना सुतनी लागल तो सुतनी। सुत सुत, बहुते टाइम हो गेलै। ए हे ए बाप पोता सब बसबारी में झाड़ा नहीं फिरी है, नहीं तो जकर नाव सुन गेलियो पकड़ लेलियो तो सीधे जे है गिरगिटिया लिखल हो, गिरगिटिया लिखल हो का। गे बढ़िया, ठीक से सुत ना गे, ठीक से सुत, हमरा सुते दे। सतनाम से आबो, सतनाम से आबो। का भैया? हाँ। अरे अल्लाह रुदल के जब नाच तू नच के ला तो सेहे ड्रेस पहनने है अरे तू चल के मंगरुआ, चल एहिमे ला। जोकर पानी के हम काम करे छियै। बुझो। अल्लाह रुदा शीत बदल के नाच होय ना। हाँ, हाँ, हाँ। वएह में जोकर बने छियै, जोकरे वाला कपड़ा पहना के चले। ई कपड़ा लत्ता खोल के ना मोर मैदान दिशा देता बड़ी रहा। कस के रे। बुझा, बुझा। ए, कल पे लोटा है कि नहीं? हाँ हाँ रहे है, एगो लोटा है। तो कहलिया, अरे तू सब एते पैसा कौड़ी कमाइ छा, तैयो शौचालय एगो बनवाबे नहीं छा। आँय, हम सब पैसा कौड़ी नहीं कमाइ छी तऽ शौचालय के एगो दिक्कत है। ए बौआ, देखी, हम एहि दुआरे नहि बनाबै छै शौचालय, की कहै छै, अंगना में ना देवी देवता सब रहे है, बुझलियै कि नहि? गोसाई के घर है, कतऽ बनैयै? जगह है हटि नहि के हमरा बना लेल पास। करा, देखा। हाँ, कतऽ जइयै? हम तू अथी छियै, कन मरद पुरुष छै तऽ कतौ चलि जाइ छै गाछी बिरछी, आ चोर जनाना के बात रहै है, आ उहे रास्ता में कोई अनजान व्यक्ति गुजरैत रहै है तऽ बड़ा बेशरम के बात होइ। सही बात कहै छी, मगर बौआ पैसा के दिकदारी है, की करबै? जतबे कमाइ छै नाच में ओ सब जे घरे में चलि जाइ है, तऽ की करियै आब? जा। एम्हर कमाबै छै ओम्हर घुसि जाइ है। कर एहिमे चन्ना पे के सुतल है? चना पर देख दे। ओ बुझि पड़े ढोरबा कक्का ओकर घरवाली सुतल है। हाँ, वएह हो रे बौआ, वएह हो। सुखा भैया। हाँ बौआ मंगल। एकरा तेहन डेरान डरावा, तेहन डेरान डरावा कि एकर नाना नहीं मरिहे कि ये तापे ई सुते। अरे मंगरुआ, हमरा पे छोड़ दे, नाक में जोकर पानी कर दे, सबके डराबैत रहै छियै हम, हैं, भूत भेल के। ई रास्ता पेरा जखन जाइत रहै छै तखन गरियाबैत रहै, माने देखी। जेना लागैत रहै एकर दादा के है, एकरा बाप तेहन के चले। तेहन डेरान डराबै छियै कि नाना ने मरिहे के तब सुतिहे। चल धरा पानी हेता, आबा हमरा बोलै छियै। गे की भेल, की भेल? हाँ? गे तोरा नीक नहि होतौ, हम नीक कथी नहि करियै होतौ। बौआ आँय? कहै छै, हाँ? बुझत मच्छर काटे तोरा आ जान पर जाय थप्पड़ हमरा मारै छ का? हम कखनी मारली हन? अखनी क्या मारलकै थप्पड़? अखनी क्या मारलकै थप्पड़? हम आँय? कहाँ मारली हन? बाप रे बाप, बाप रे बाप रे बाप, क्या बुढ़िया माय के माय, क्या भूत है सही में। गे गे जल्दी भाग, गे जल्दी भाग, जल्दी भाग। बाप रे बाप, आ जल्दी भाग, जल्दी भाग। बाप के अलुआ पीट रहल छा। दुनू प्राणी 9 2 11 भऽ गेलै। भागलै। भागलै, भागलै। आब आराम से बैठा मनसुखा भैया। हैं? एकर दादा ने की पकड़े रे? है, अपना सरान सरान पाति गया तो हम ना फंसाबै छा, हैं? क्या बुरा कहीं के? ए ए तार पानी गिरा दोगे, पानी गिरा दोगे की? औ हैं? ऐसे एक काम करा, जे खातिर एली हन मोर मैदान करे खातिर, मोर मैदान करे ला चला, पानी ला। क्या कि कहीं बुढ़वा आ बुढ़िया कहीं चलि लेने आवे सुते ला। सही बात। नहीं तो कहीं बेटा पुतोह के गेल होते कहे ला, तो उठे ला। पानी लके आवा, पानी लके आवा, जल्दी जल्दी, चल चल। जल्दी भाग, जल्दी भाग। बाप बुझाए बस बाद में चुड़ैल छलै का चुड़ैल छलै बाबा छलै रे मंगला बौआ रे मंगला गे जो कन्या के उठा लगी कन्या के उठा जल्दी बाप रे बाप बरखी कन्या ये कन्या ये बरखी कन्या ये बरखी बाप रे ओ की भेला बाबू रे शर्मा आय हम अपना आँख से देखलियो बस बेटी में चुड़ैल छलै का चुड़ैल छलै बसबारी में बिस्मिट्टी में चुड़ैल हाँ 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 अब तू बता भऽ गेल कि सनैक पगला गेला हन यही जा बोलिए तो कने देखियो तऽ कनिया केना करै है अहाँ के एक सए दिन कहै छी जे बुढ़ा के डॉक्टर से इलाज करा दियौ ओकर दिमाग खराब भऽ गेल है ऐसा ये बताया बुढ़वा कोनो खराब बोलैया बुढ़वा खराब देखियो देख ली बुढ़िया देख ली मन हैया जे बुढ़ारी में गेट ठकने ये दुनू प्राणी मचान पर सुतल छली का एका एक ही जे है एक बेर ढेपा पहिले मारलक हां आ ढेपा के बाद एके बेर बस बार हर एके बेर जे हर भरेलै हैं हम उठ के खड़ा भऽ गेली उठ के खड़ा भऽ गेली का दुनू प्राणी भऽ गेली ओतऽ से नहीं तऽ यार मारल जाइ छी हम बस बार में अरे बल सुग्गा रहलै होय हां अरे तऽ चिड़ो चुरमुन्नी सब नहि गाछ पर रहै फरफराइत फरफराइत रहै ऊपर से बाप रे बाप। कुछो रहै लेकिन हम बस बार में नहीं जेबो बस बार में जेबो हम घर में सुतब देखी देखी घर में सुतब आइ हो घर है दुइये टा एहिमे दुनू गोटा छेबै छै एहिमे दुनू पने रहै छै ओहिमे कनिया रहै छै केना तू घर में सुति तू रहै बाहर में सुत यौ कोई बात नहीं बाबू के बसवारी में भूत खिहार लकै एतऽ दियौ चटाई एतऽ सुति रहबै नहीं नहीं हम बाहर में सुतब बाप रे बाप हमरा बाप के जाय का बुढ़वा बुढ़िया के एते शौख बुढ़ारी में जब किल्ली लगा के सुतते आ जोनका जोन के बाहर नहीं बुझलिए हाँ। बहु हमर छोटे खुटी है के खुटी के है अगर गिदर घींच के लग रहे त हम कोन बहु ले कोई बात नहीं तब घर बना ली छिके सुन ना ई बुढ़वा बुढ़िया दुनू एक नंबर के डरपोक है ई सब जे चाहे है ना जोता पर भूत है आ कहे है ना त चल अपना दुनू प्राणी ओता पर सुते रे मनसा तू चाहै छी जे भूत हमरा भरे टांग पकड़ के घिसियावे ओइठान नहीं देखियौ जा सकै छी अपन जान के डर है लेकिन बुढ़वा के जान के डर नहीं नहीं सुतैला हमरा कोई हल्ला चिल्ला नहीं कर हाय जाओ वहां सुतो हां नहीं जाओ वहां सुतो ए बाप रे बाप केबारी ठक लिया बाबूजी इनका से घर बना में के जब देलक, सुते के से। मन छै तकर ने चार आना के कोठली बना लेल हां जे एगो में सुते एगो में चार बैठल हना के रहै। कोठली आँ? हो बाबू अकेले अगर रहते मैं त कतो सुति रहते ओकरो त सुति रहते तेना कोनो माय के कतो सुता दा तू एता सुति रह नहीं नहीं हम दोनों पानी साथे सुतब बाप रे हाँ। जत्ता सुते दुनू साथे सुते साथे बाल बच्चा जवान होइ छै तखनी सब बिछौना से आबो अलग अलग करै छै लेकिन ई बुढ़वा घर में अच्छा, जरा जरा पुतहु बसै अच्छा, छै, अच्छा, से रहै दे। जरा नहि छूटै छै हम देखै छियै हम जाइ छियै दुनू प्राणी मचान पर सुते आ देखै छियै वहां पर कोन भूत है कोन चुड़ैल है कोन परेत है जा जा हमरा बिछौना पर दुनू बुढ़ा जाइ छी। चल चल गमछा लऽ लिअ ना चल बाबू चद्दर दाना में ठंडा लगते बाहर में दुनू प्राणी के हाँ ठीक है ले ले अब तो वो अंदर में कमल है बे होका हाँ वह कमल में दोनों पानी सुत रहो चल के मौगी चल ठीक है जाथिन बाबूजी सुतैला हम जाइ लेकिन हे हमरा पदरा में सटा के सुते हमरा भूत अरे चलू ना हम छी ना कोन बात के अहाँके दिक्कत है कोन बात के टेंशन है चलू दरभंगा जिला घर छै तऽ कोन सार के डर छै आँय भूत प्रेत के सबके चुटकी में मसैल देबै हम या सही बात देखी, सही बात देखी। अहाँ रहबै तऽ हमरो नहि रहतै डर किया डर लगतै किया डर लगतै आँय देखी सहिए बात कहै छलै बुढ़वा देखी तऽ सौंसे गोला तोला फेकल छै अरे ऊपर से गिरे है खर पतार सब गोला किया फेंकते हैं आओ हमरा बुझाइए चिड़ै चुनमुनी सब उड़ैत हेतै ना हाँ देखे नहीं छै कौआ मैना बगला सब चपटा कऽ दे है बुढ़वा के डर लग है देखै छियै हमरा कोन भूत प्रेत आ चुड़ैल हमरा मच रही है का आओ मुँह झाँप लिया सुखा भैया हाँ अरे एते टाइम लगे मोर मैदान करे में हो बाप रे बाप हमरा तऽ 1.5 किलो ह गेलो यार 1.5 किलो ओ तोरी के केना तू सब ओकरो तौले लगै छा हैं लोग के खाए पिए के चीज नहीं तोलाए पेट नहि देखली कते ऊँच छलै जा केहन छा हैया हो बुढ़वा बुढ़िया के डर नहीं लगले फिर आके सुति रहल हो फिर एक बार डरायल जाय मनसुखा भैया आवा आवा फिर बुढ़वा के तपराक सीना मारै छियै आ फिर बाप बाप करते ई चुत्ता लागल बुढ़बा के चुत्ता लागल बाप रे बाप रे बाप रे बाप रे मैं गए मैं गए मैं गए मैं गए मैं गए गे मौगिया हमरा चटक से मार बैठला का की भेलै हम कने तोरा बड़ बड़ सारा धुआ के मारलक हम के मारलक मजा लागे सुतल छलियै हमरा के मार बैठलियै अहाँ आँय? हमरा के मारलक के मारलक हम की जाना गेलियै हाँ हमरा बुझाइए भू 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 भूत अइलै बाबू एहि के मतलब सही कहै छलै कि बिसबिट्टी में चुड़ैल रहै है कि राम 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 राम। मनसुखा भैया, ई तकर बेटा पुतौ निकलला हो। एकरो एकरो परेशान हमरा करे बुझ के है। पड़े है, बुढ़वा डर के मारे मचन्ना छोड़ के घर में चल गेले सुतल आ बेटा पुतौ के भेज देलके मचन्ना पे, लेकिन एकरो दुनू के नहीं छोड़े के। तेहन सबक पानीपत सिखबे करे के। ना के इहो सब नाना दादा याद रखते। सुनने डेरो नहीं, हिम्मत से काम नहीं, हिम्मत से लोग हमरा देखे दे। भूत प्रेत जे रहते तो बाहरे से न बाहरे कोई कुछ करते हैं। रुक, एना नहीं होत, एना नहीं होत। यो लकड़ी डोले छै यो। हैं? देखा नहीं आइयो। जे हवा पर डोले होते के, हवा पर डोले होते। अरे अपना तो मरबे कान में तू चुड़ैल के हम हाथे हमरा मरबे ना। हमरा बुझाय कि भूत प्रेत नहीं हो, कोई इंसान हो कर। रुक रुक, हमरा देखे दे इधर इधर। रुक, आगे पीछे पीछे हमरा पीछे। हैया या हैया, पकड़ पकड़। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। बाबू हो हो बाबू, दौड़ा, चुड़ैल धरा गेलै। बाबू दौड़ा हो, ये ना दौड़ा, चुड़ैल धरा गेलै। बाप रे बाप, चुड़ैल नहीं है, चुड़ैल के बाप है दुनू। ई त चुड़ैलबा सब हौ रे। हाँ, चुड़ैलबा सब हौ। इहे तोरा उछनर करै छला ताकि मचना पर नहीं सुते दुनू बूढ़ा बुढ़िया। हाँ, रे बहु पता आ कथी बाप ले के मचना छिया। जे हम जे हो गए छी बसबारी में तोरा मना नहीं करे। आय बस तू बिना बात करने रहियै। आय कथी ला परेशान करै छले हमरा बाप के? हां कथी ला किया नहीं कहिया? पसंद करिए, किया नहीं करिए? बुढ़बा गरियाबत रहे हमरा सबके, हो गया आबै छी। रास्ता पेरा कखन तो चलैत रहै छी, मर मैदान करे खातिर जाइत रहै छी एहिमे, तऽ कोई बाप के हो, दादा के हो, हाँ, नाना तऽ के हो, हो गेल पुरखा के हो। कहता नहीं हो जाए दियौ। किया कहते, किया कहते? तोरा हैं? बाप ई के सब जन ना है, सामाजिक है, किया नहीं लोग चलते हाँ। गांव घर के लोग चोरे चलते। ला मना नहीं है, लेकिन घिनाबे ला मना है। तू जे एते एते के चोत हो गई छी बसवारी में जाकर पूरा घिन में बांस उस काटे जाए त मन तो मजबूरी में जाइ छियै। हैं? नहीं शौचालय बनल है, भी तैले रोग नहीं छै भिख मांगा सब। नहीं बनल है, ताहि दुआरे नहि जाइ छियै। मुर्गा मांस खा कथू छी ना, दू के थाक पर हमरा लाइट पड़ि गेल। बुझी, बाप रे बाप। हाँ, एक देखे में पहाड़ छी त है, हो गया खेसारी दाल। हैया लोटा। ये हो गए 1.5 किलो बुझी। अखनो बहुत पता है के कइले। यह आइ के बाद जे ई हरकत अगर करबै त बैन का जुर्माना उतारि देब। हे भौजी हे, अहाँ जे हरकत केलियै हन, या तऽ हमरा दुनू प्राणी के जान जा सकै छलै, चाहे हमरा बुढ़ा बुढ़िया के जान जा सकै छलै। पता है कि नहीं डर के मारे? हंसी से दिल लगी भ जाइ छै। नहीं नहीं, एकरा बाप के कहबै हम पंचायती में। काका के गोर लगै छै। गोर लगै छै, गोर लगै छै। मजाक करैया बूढ़ वृद्धा से मजाक करैया का। आइ देखलहक कहबै बूढ़ कते बकरी बड़का चुड़ैल छलै। पूरा से ठठा। आइ बुझा हम कहलियै भूत एते प्रेत। दिन से सुतै छला त आइ तक भूत प्रेत परेशान केलका ना ना, ना सरबा सब परेशान करै छला हमेशा। जा, आब दुनू बुढ़ा बुढ़िया सुतै त चलबे, चलो अपना डर के चल। मारे चलो, हमरो चल। प्राण निकल जेता। चलो ए दीदी, जाओ चलो। कन्या। कोरफुटा जाओ, पर घर खसा सुतू। सके चार करनी खराब हो यार। चल। हम सब कहलियै भूत प्रेत है का, लेकिन एतऽ ओ चक्का सब जाय बदमाशा छड़ा सब जाय बदमाशी करै छलका, आमा डरबै छल। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? की देख रहल छियै? देखलियै छड़ा मारा सबके गाँव घरके कते जे है खुरलोथी सब है आ बदमाश है उकट्ठी सब। ही हमरा एहि बसबारीमे डरा देलक भूत भूत कऽ कऽ, आ हमसब दुनू पानी भगलियै तऽ मटना छोड़ि कऽ। आँय, एना होइके चाही? अहीं सब कहियौ, ई भरि राति बुढ़ा बुढ़ियाके जगा दै है का? ई कोन तू के बात है? आब घर दुआर है तऽ बेटा पुतोह अपना घरमे रहै है का, आ हम दुनू पानी बसबारी ओकर नहि रहै छी, आ से हमरा ओ कथी करत? आँय आँय, सब निसाफ करबै, बुझलहुँ? एकरा की कयल जेतै, कमेंटमे लिखब जरूर।